अहीं सभक फरमाइश पर जे जितिया पाबनिके टाइम टेबल कोना अछि से अहाँ बतबियौ तऽ ओ हम बताबी। तऽ अपना सबके एकमात्र ई जितिया पाबनि होइए जकर नहाय खाय माछ मड़ुआ सङ्ग होइए। तऽ 23 तारीख सोम दिन नहाय खाय छी माछ मड़ुआके सङ्ग आओर पितराइन सेहो खायत। आओर 4 बाजिकऽ 35 मिनट सुबह तक ओठगनके समय अछि। ओहिमे समस्त व्रती धियापुता सब ओठगन करै छी। तऽ समस्त व्रती अपना इच्छासँ खा सकै छी, पी सकै छी। जिनका जे जतऽ जहाँ तक हुअए तऽ से बढ़िआँसँ खा लेब, पी लेब, किएकि बहुत कठिन व्रत अछि, 3 साँझ बेर लागल अछि। तऽ 4 बाजिकऽ 35 मिनट तक ओठगन अछि। ओकर बाद मङ्गल दिन आओर राति व्रत, आओर बुधके 5 बजे साँझमे जाकऽ 5 बाजिकऽ 5 मिनटमे पारन अछि। जेना अपना सब बचपनसँ सुनैत एलहुँ हँ जे झुङ्गनी फूल फुलाकऽ पारन होइ छै एहिबेर, तऽ सएह अहू बेर अछि जे 5 बाजिकऽ 5 मिनटमे झुङ्गनी फुला गेल रहैए। तऽ आओर झुङ्गनी पातके एहिमे सेहो महत्व छै, ताहि दुआरे एकर चर्चा शायद कयल जाइ छै जे ओ तेल खैर जे चढ़ै छै झुङ्गनिए पातपर चढ़ै छै। तऽ बहुत कठिन व्रत, सब गोटाके जीमूत वाहन सरकार पार लगाबथि। हम समस्त व्रतीके दिलसँ शुभकामना दै छी, सबके सकल मनोरथ पूर्ण करथि, एहि मङ्गल कामनाके सङ्ग बहुत बहुत शुभकामना। सब गोटाके एहिना हँसी खुशी हरेक साल एहिना अहाँ सब व्रत करी, सब गोटाके पार लागै, सभक बाल बच्चा आनन्द रहै, एहि कामनाके सङ्ग हम शुभकामना दै छी। जय सियाराम, जय मिथिला।